की हाल छै धियापुता सब? तहन आइ सुनबै अहाँ सब फेर एकटा नवका खिस्सा। आइ हम एकटा नवका खिस्सा सुना रहल छी अहाँ सबके, तऽ तैयार भऽ जइयौ, जल्दी से आबि जइयौ आ सुनै लए बैस जइयौ। ई खिस्सा छै, एकटा रहै बड़का पोखरि, ओहि पोखरि लग एकटा रहै बगुला। बगुला चिन्है छियै ने? बड़का बड़का ओकरा टाँग होइ छै आ बड़का सनक ओकर चोँच होइ छै, आ ओ लोल लऽ कऽ ओ माछके धऽ लै छै आ माछ खा लै छै, तकरा कहै छै बगुला। उज्जर रङ्गके बगुला होइ छै। तऽ एकटा बुढ़बा बगुला बड़का पोखरि लग रहै छलैए। सब दिन ओ अपन माछ पकड़िके खाय, लेकिन आब ओ बूढ़ भऽ गेल, ओकरा बड़का पोखरिमे गेले नहि होइ, ओकरा बुते एकोटा माछे नहि हाथ लगै। 2 दिन 3 दिन बेचारा भुखले रहि गेल। जहन भुखले रहि गेल तऽ कानऽ लागल। ओकरा कानैत देख के एकटा काँकोड़ एलै, पुछलकै, हो बगुला बाबा, बगुला बाबा, कनै किया छहक? तऽ बगुला कहलकै जे धुर, तू नहि बुझबिही रौ काँकोड़, हम शपथ लेलियै यऽ जे आब मरैसँ पहिले ककरो वध नहि करबै, कोनो माछके नहि मारबै, अहिना मरि जेबै भुखले। तऽ केकरा कहलकै जे तहन जहन शपथ लेबे केलह है तऽ काने किया छहक, तहन बैसब, भुखले रह मर। कहलकै रौ बुढ़बा, कहलियौ ने तू नहि बुझबही, कनै छियै एहि दुआरे जे जखन शपथ लेलियै भगवान एकटा गप कहलनि, ओहि गपके लऽ कऽ हम बड़ चिन्तित छी। काकोर कहलकै केहन गप? कि सएह ने, भगवान कहलखिन जे आब 2 बरख तक इम्हर बरखा नहि हेतै। जहन 2 बरख बरखा नहि हेतै तऽ ई पोखरिक पानि तऽ सभटा सुखा जेतै, आ जहन सभटा पानि सुखा जेतै तऽ माछ सबके की हेतै, काकोर सबके की हेतै? कह। कहलकै जा, तहन तऽ सब मरि जेतै हो बगुला बाबा। सएह ने, कते दुखक गप छै। अरे सब गोटा रहै छलहुँ हेँ एक दोसर सङ्गे, कहियो काल हम एकटा खा लै छलहुँ हेँ, सएह ने, लेकिन आब तऽ ई पानिए नहि रहतै तऽ सबटा मरि जेतै। काकोर गमलक तऽ बड़का विचार हो गेलै। ओ धच्च अपन पानिमे गेल, जते माछ सब छलै सबके बजेलक, कहलकै जे एना एना बगुला बाबा कहै छै। आ बगुला बाबा बहुत दिनसँ छलै तऽ ओकरा पर सबके विश्वास छलै जे ओ क्या झूठ करतै, आ जहन सपते खा लेलकै जे आब माछ नहि खेतै तऽ की करतै, आओर लोकके विश्वास भेलै। तऽ सब काकोरके कहलकै हे जाके पूछहक ने हो, कोनो उपायो हेतै ने। तऽ काकोर गेलै, कहलकै हो बगुला बाबा, एकटा बात सुनऽ। की छौ? हे एकटा गप सुनऽ ने, कहै छी। अरे की गप छै, कहऽ ने। ओकर उपायो हेतै ने, किछु पूजा पाठ किछु करियै हमसब जे बरखा होइ। तऽ भोला बाबा कहलकै नहि से तऽ नहि छऽ, लेकिन एहिठामसँ 2 कोस दूरमे दोसर एकटा पोखरि छै, उम्हर पानि रहतै। ओ छोट पोखरि छै, जल्दी भरि जाइ छै, कनि मनि पानि जे हेतै तहूमे रहतै। तऽ तू सब एकटा काज करऽ, हम सब दिनके एक दूटाके लऽ जेबौ, ओहिठाम राखि देबऽ धीरे धीरे कऽ कऽ, एखन तऽ टाइम छै। तऽ काकोर जाके ई गप सबके कहलकै जे बगुला बाबा ई बात कहलकै है। तऽ सब कहलकै ई बढ़िआँ गप छै। ओहि दिनसँ सब दिन एक दूटा माछ अबै, तकरा बगुला बाबा अपना चोँचमे लऽ लै, लऽ कऽ उड़ि जाइ। 2टा गेलै, 3टा गेलै, 4टा गेलै, 5टा गेलै, एहिना जाइत रहै। बगुला बाबा रहै शैतान। ओ की केलकै, कोनो पोखरि तोखरि नहि छलै ओहिठाम, इम्हरसँ माछ अपने पकड़ि लै आ ओहिठाम जाकऽ पहाड़पर ओकरा राखि दै आ ओकरा खा लै, आ सबके आबिकऽ कहै आहा आइ दुनूके छोड़ि एलियै यऽ, बड्ड प्रसन्न छलैए दुनू, बड्ड प्रसन्न, बहुत प्रसन्न छलैए। बड़का निखाह पानिमे हेलै छलैए, मोने मोने कुदै छलैए, जते माछके छोड़ि एलियैए केओ इम्हरसँ उम्हर कुदै, केओ उम्हरसँ उम्हर कुदै, सब बड्ड प्रसन्न छै। बाँकी माछ सबके हे बाबा काल्हि हमरा लऽ जइहे, हे बाबा काल्हि हमरा लऽ जइहे, लऽ जेबै ने? सबके कहलकै हँ हँ तोरा काल्हि लऽ जेबौ, तोरा काल्हि लऽ जेबौ। बगुला बाबाके कारोबार चलऽ लगलै। तऽ आब ओकरा माछ पकड़ै लए किछु नहि करऽ पड़ै, माछ अपने आबि जाइ, चोँचमे दबाके कहै चल तोरा दोसर पोखरिमे लऽ जाइ छी। कथी लए दोसर पोखरिमे लऽ जेतै? ओतहि जाके पटकि दै छलैए, पटकि कऽ खा लै छलैए। लेकिन काँकोड़ कहलकै ओकरा, हो बाबा, गप सप केलहुँ सभटा हम आ तू खाली माछेके लऽ जाइ छहक, हमरा नहि लऽ जेबह? काल्हि खन तहूँ चलिह। कहलकै, हँ, काल्हि हम आबि जेबह भोरे। कहलकै, हँ, तू चलिह। मोने मोन बगुला खूब प्रसन्न जे आ मोन अघा गेल रहै माछ खाइत खाइत, आब आइ काँकोड़ खायब। एहि चक्करमे ओहो भोरे पहुँच गेल। काँकोड़ सेहो रहै, जल्दीसँ ओकरा चोँचमे दबेलक आ लऽ कऽ उड़ऽ लगलै। काँकोड़ रहै तेज। जहन ओ पहाड़ी दिस गेलै, देखलकै माछक काँटे काँट, काँटे काँट, काँटे काँट। ओ गेम लेलकै, ओ गेम लेलकै जे बगुला बाबा तऽ हेरा फेरी मतलब छऽ। ओ कहलकै, हो बगुला बाबा, थाकि नहि गेला उड़ैत उड़ैत? कनी काल बैस रहितहुँ, फेर चलब एहिठामसँ। बगुलो बुझलक जे ई ककड़वा छै तेज, एकरा छोड़ि देबै तऽ कहीं भागि नहि जाय। कहलकै, हो, कतऽ भगबै तू, बैसा ने एहिठाम। ओकरा उतारि देलकै। दुनू गोटा साँस लेबऽ लागल। जखन फेर काँकोड़के धरऽ लगलै तऽ काँकोड़ चट्टसँ बगुलाके गर्दनि धरलक जोरसँ। ओकरा हाथमे तऽ चुटा होइ छै, दुनू दिससँ करकरेलक कि बगुला बाबा ओतै ढेर। ओतऽसँ धीरे धीरे चलैत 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 काँकोड़ आयल वापिस अपना पोखरिमे। सबके कहलकै, ई ओकर चाल छलैए, हम तऽ कहुना बचि गेलहुँ आ तहूँ सब बचि गेलहुँ। एहिसँ की सिखलियै अहाँ सब? दूटा गप। दोसरा पर झटसँ विश्वास नहि करी। कोनो दोसरा पर झटसँ विश्वास नहि करबाक चाही। आ दू दोसर गप की भेलै? जो अहाँमे अपन बुद्धि यऽ तऽ अहाँ कोनो संकटसँ निकलि सकै छी, जेना काकुर निकलि गेलै। हँ, छै ने सही बात? तऽ फेर लऽ कऽ आयब एकटा नव खिस्सा, फेर सुनायब अहाँ सबके एकटा खिस्सा। ठीक छै? ताबे तक पढ़ियौ, लिखियौ, खूब खेलैयौ, मोन लगबियौ, हमरा सब संगे गप करियौ। हम छी अहाँके राज बाबा।